क्या हो गया? आबै छी, ठीक छै ने? तब तक हाथ पर धो। हाँ, बोली भाई। की, अहाँ आबि गेलहुँ घुमिकऽ? हँ, अहाँ कतऽ गेल रहियै से कहू। गेल रहियै, मिललियै ओकरासँ? हाँ, मिले। हूँ, तऽ देखियौ, ओहो एलै हन सासुरेसँ बैस कऽ, बुझलहुँ ने? अहाँ जकाँ नहि छै जे रहतै मेरे नैहरमे जैसा क्या- बैठ कऽ। उसके साथ मुझे क्यों कंपेयर कर रहे हो? उसको कितना अच्छा घर पे शादी दिलाए हो। अहाँके दिलाया है। अहाँके की केलहुँ? ककरो कतऽ फेक देलहुँ? हँ? मुझे ऐसे इंसान के साथ शादी दिला दिली हो कि उसके साथ बात तो करने के तो दूर की अपने बात ने है। कहै छलियै जे हमर बियाह कऽ दे, बियाह कऽ दे। तो बोले थे शादी करवाने के लिए, ऐसे इंसान से बोले थे कि शादी करवा देना। तऽ चलू जल्दी, हमेशा खाना पीना पहिले खा लिअ। भाइयो जाइ छै लड़ाई खाना करता। खाइ लेल दै लेल, ठीक छै? आ भाय कम से लिअ, बुझलहुँ? गाड़ी कऽ दैयौ, चलि जाउ सासुर ओएह। नहीं, सासुर मुझे नहीं जाना है ससुर। तऽ कतऽ कतऽ रहबै? मुझे यहीं रहना है। एतऽ नहि राखब हम। क्यों यहाँ रहने भाय दोगे? सुनत तऽ काटि दी, बुझलहुँ ने? एतऽ नहि राखब सब दिन हम, बहुते दिन। क्यों, यहाँ क्यों नहीं रह सकती हूँ मैं? किया रहब? मम्मी पापा नहीं है, इसका मतलब यहाँ के मुझे रहने का हक ही बियाह नहीं है? जखन अहाँके भऽ गेल, हँ, अहाँके हक नहि यऽ, ताहि दुआरे अहाँ साल भरिसँ तऽ बैसल छी। जखन अहाँके बियाह भऽ गेल तखन अहाँ 2 महीना, 4 महीना, 6 महीना सासुरमे रहबै। चलू, 2 दिन 4 दिन बीचमे मुझे एतऽ नहीं चलि रहना जेबै। सासुर में। एतऽ अहाँ किया रहबै तखन? नहि तकर मतलब रहबै। अहाँ लोक जे कहै छै से बात सच छै। क्या बोला हँ? लोग? सब कहि रहल छी। क्या बात है? क्या बात है से अहाँके नहि पता यऽ? ककरा मुझे तो सब अहाँके बिल्कुल ही नहीं चक्कर यऽ? पता। ककरा कौन सब चक्कर यऽ से कहू ने। हँ? कौन क्या बोल दिया तो बात को चक्कर के बीच में फंसा रहे हो? ओ जे नेंगरा छै, ओ बूढ़ भऽ गेलै, 60 साल 70 सालके, आ ओ झूठ बाजै छै। ओ भाय की नहि वो की तो कहै। चाहता है कि यहाँ से मैं चली जाऊँ। वो तो कल भी मतलब गए थे बाहर जखन तो वो कह रहा था है कि सुनू, जखन कोनो बात नहि छै, जहन अहाँ बड्ड नीक छी तऽ अपना सासुर जाउ, अपना मुझे नहीं सासुर जाना पकड़ू। ससुराल, मुझे यहीं रहना। एतऽ एतऽ नहि रहनाइ है। मुझे बुझलहुँ यहीं ने? रहना है। जखन न भाय जखन नाक झोर काटि कऽ तकर बाद दऽ आयत ने, तखन एतुका लोको सब कहतै जे भाय भाउज नचबै छी, बुझलहुँ? तो आप लोग का रखने का मन नहीं है तब हँ, इसका नहि मतलब- राखब। किया? क्यों नहीं रखने का जब मन? ओते गिन कऽ यहाँ आइ- पापा मम्मी का आइ अहाँ खातिर घर ओ है। जमीन ओतेक सुन्दर रोडक साइड वाला बिकेलै, बुझलहुँ ने? अहाँके खातिर तऽ कते दिन तक हम राखब ये? हँ, चलू, खा लिअ दुनू भाय बहिनके दै छी खेनाइ आ जाउ। अरे, की भेल नहीं, खाना मुझे के? नहीं। अरे, हैया आयल हन। कहियो हम नहीं जाब सासुर। है, सासुर के नहीं जेबही? नहीं जाना है मेरे ससुराल। कैला नहीं जेबही? ससुराल सासुर क्यों भेज रहा है अभी? इतने दिन हो गए, इतने साल में महीना हो गया, कभी भेजने के बारे में बोला नहीं यार। आज माँ पिता अचानक के बात भेजने के नहीं लिए बोला। बुझल? तोर बियाह दान भऽ गेल छै एक ने? साल से अहाँ तऽ बैसल कभी उसने छी। फोन करके पूछा है? अहाँ कहियो फोन केलियै? अहाँ मैं केलियै फोन? मैं कैसे फोन करूँगी? वो मुझे फोन करेगा क्या ना। अहाँ अहाँके नहि छल फोन तू करै? कथी छी? हाँ? तू कथी अहाँ छी? भाय कलक्टर साहब छी? छी हैं? खाना पीना खो आ चल, जाके छोड़ दै आ छी। नहि तऽ नहीं, तहन तऽ मुझे कोनो नहीं बात जाना। सच छै तहन, जे नंगरा कहलकै हम कहै छलियै झूठे कहै छै, सही बात छै। हाँ तऽ खा देबै एकरा हम आइ, खा देबो हैं। तऽ अहाँके यऽ ककरो साथ चक्कर? हँ? जेना जेना तऽ माय बाप मरि गेल छै तेना तऽ तू चलि जो। आ बुझली? नहि, सुकून से नहि, रह। भेज देते ना तभी शादी क्यों करवाए? कथी नहीं नहीं करवाते छोड़ू, शादी। नहि लड़ाइ नहि करू, खोलि कऽ कहियौ, फुचका साथ की चक्कर यऽ? हँ? कोई चक्कर नहीं फुचका के साथ। झूठ नहि बाजू। हम आपके मेरे बात साथ नहीं तो मैं बात बात भी नहीं करते, कुछ भी नहीं करते, उसके साथ क्या चक्कर चलेगा? एतुका लोक जे ए। कहै छै से कोन झूठ नहि कहै तोरा छै। नियत में केहन खोट छौ ने से हम बुझै छियौ। मेरे नीयत में कोई खोट नहीं है। कौन कह रहा है फुचका के जकरा साथ से चक्कर बियाह चल केने रहा छै है? ओकरा से एक साल से छोड़ि देने छी हैं, नैहर में उसे कथी छोड़ी हो करै तो छी? इसका मतलब थोड़ी ना कि फुचका की वजह से छोड़ी हो। झूठ फुचका के नहि बीच में बाजू, क्यों ला रहे ठीक हो? छै ने? सबके साथ किया फुचकाके बीच मानै छै तऽ की डर होइया? हँ, से कहू ने, एकर मतलब इएह कोन चक्कर अहाँके? झूठ बाजै छी अहाँ। किछो चक्कर नहि छै, चल तोरा जे छै। मुझे नहीं जाना है ससुराल। कथी लेल नहि जेबै? कथी लेल जेबै? हेयो, हाथ नहि उठाउ, बियाह बनि कऽ हाथ नहि उठबै छै। भऽ गेल, ठीक छै ने? आब एतऽ नहीं जाऊँ। भाभी। हँ, चलि बात जाउ। ऐसी है तो हाँ। चली जाऊंगी, नहीं रहूंगी। आ की यौ, अहाँ की आयल? एगो बात बोले ला आयल। की बात बाजै? हँ? और तुम यहाँ क्या करने के लिए आए हो? तू तऽ चुप्पे रह, कहि दै छी। आ की हमरासँ बात करू, की बात बाजै लेल एलहुँ? बोले छौ ने हम। इसके अहाँके- बात पर ध्यान मत देना। अहाँ अपन ननद के अथी कहे कहे चुपचाप रहै। कथी लेल चुपचाप कहबै? नहि करबै। हम सब एकरा से हम प्यार करै छी दुनू आदमी। आइ हमरा बोले कि हम अहाँ तोरा प्यार से करै छलियै एकरासँ? चुप करो तुम, ज्यादा बोल रहे हो कुछ। आइयो अहाँ देखै नहि छियै, बियाहल कम छै। बियाह है, हम करै छियै। शादीशुदा हूँ मैं तो शादीशुदा तुम्हें दिखाई नहीं दे रहा? शादी के झांसा दै छलै आइ कौन एकाएक शादी के मन झांसा बदलि दे रहा? की अहाँ तऽ बड़ बात झाँप बढ़िआँ करै छी। वो झूठ बोल रहा है। आइ झूठ बोलै बता छै। रहा है मुझे। तू क्यों, किस बात के लिए तुम मुझे आइ बता सुनै रहे? छियै? शादी के वादा कर दिला। कोई एकरा शादी के वादा नहीं किया हमने। बैसल छी एतऽ, नाटक भऽ रहल छै। एकरा अहाँ चक्कर घरमे में घुसल कए छी। गो शादी हम तोड़ देलहुँ। कए गो शादी तोड़ि देलियै अहाँके माय बहिन सब? मैंने बोला है तुम्हें शादी तोड़ने के लिए? एलै। झूठ मत बोल, कह दै हम छी। एकरासँ प्यार करै छी, ए एकरा दुआरे बियाह नहि कऽ रहल छै। आ एतऽ ई खेल खेलाय। हम नहीं कर रहे हैं कुछ भी। अपन बहिन के समझाबू पहिले। क्या अपनी बहन को समझाएगा? फालतू वाला ड्रामा करै तू छै आया कि मैं आई हूँ? हैं? तू तऽ बोलबे नहीं कर कथी भेलो कथी भेलै एहन एहन तऽ मारि चप्पल से मारि चप्पल कथी भेलै हम दुनू प्यार करै छै, शादी करे के भी हम दुनू मारि राजी तो लाल छी। लगा सब। दोनों के बीच में ना बोलो, हम लात नहीं लगै छौ, करते हैं। हैं? मुँह फोड़ मेरे दियौ, को जो मुँह हाथ फोड़ थोड़ा- दियौ, हैं? मुँह फोड़ दियौ की? आ तब एकाएक बोले कि हम तोरा से बियाह नहीं करबो, धोखा रहे ना। चल कपड़ा लत्ता अहाँ से चलू, अहाँ पहुँच जाउ सासुर अपन, ठीक छै ने? एकरा दऽ आबियौ आ एकरा अपन घर पर लऽ जाउ ने तऽ पकड़ि कऽ, ठीक कथी छै ने? पंचायत में अपन हम जे नहीं किछु डरे छी अहाँ सबसे। अहाँ तऽ नहि डरै छी ने, तऽ ई नहि बुझियौ अहाँ एहन कोनो चीर कहलकै देब ओ सीधा। कहलकै जे बुझलहुँ ने? ओ से कहलकै जे ओकर ओकर बात कथी करै छी। एकरा चक्कर में कथी हम कहलकै? घरे हम झगड़ा करै छली। के कहलकै? हँ, एहिमे छै बात किछु ने किछु। ए, छोड़ी, बुझलहुँ नहीं ने? मारता। किछु ने किछु छै बात। पूछिए ओकरा तऽ से की पूछै छियै? हँ? ई जे छौड़ा जे कहै छै से कथी कहै छै? एकाएक ई बात बदले अरे साहब, कोई एकाएक नहीं, कुछ भी नहीं, मैं तुम्हारा कोई बात नहीं बदल रही हूँ, मैं नहीं करती हूँ। बापे जगह मेरा भऽ गेल शादी छै। हो चुका, तुम्हें समझ में आ रहा भाई है? तऽ कसम खा के कि हम तोरा से प्यार नहीं करै छौ। हाँ? केकरो दबाव में आके बात नहीं मैं बदल। किसी दबाव में या कोई दबाव में नहीं बोल रही तोरा हूँ। से हम जिंदगी बितावे ला चाहै तू मैं एकाएक नहीं बदल। करना चाहती हूँ। ओकर बियाह भऽ गेल छै रे, ओकर बियाह भऽ गेल छै। बियाह भेल है मगर हमरा से प्यार करे। मैं नहीं बापे जगह करती। भऽ गेल छै की? बापे जगह भऽ गेल छै जेना बाप जे साइड से पागल बियाह हो कऽ गई हो लेने क्या छौ तुम? ओना के भऽ गेल शादीशुदा हूँ छै। मैं। तेरे बाप पर मत मत जा बाप पर नहि जा, बाप पर नहि जा। आ यौ, ई एना पंचायती नहि बसबै बनतै। छियौ। ई अपना जे हमरा जब ई घर प्यार से करके तब ना हम प्यार करिए। मैं नहीं करती हूँ तुमसे प्यार और कुछ भी। एको लठ नहि तऽ फेर घर पर केला कहलियै, घर पर केला मुझे नहीं कहलियै? पता, वो फंसाने के लिए कर रहा है कपड़ा कुछ लत्ता भी नहीं। चल तू पंचायती में चल। पंचायती तंचायती कथी जा बात करै चल।